साँझ में पता लगल कि वो हैरी क्यों ने रामचंद्र यादव के बेटा हरिया छलै। तऽ ओतऽ पर कते आदमी छियै जे कोनो ने कोनो व्हाट्सएप ग्रुप पर एडमिन छियै? बस एतबे सब छियै, सब ऊपर एहना रहै छै, पता नहि चलै छै। तऽ अहाँ सब बताउ कि ई एडमिन के काज करऽ वाला के सरकार के तरफ से आरक्षण भेटै छै की? हमरा बुझैया सएह, यानी तऽ मुखिया जी के तरफ से अलग से इंदिरा आवास भेटैत हेतै। तो मतलब ई सब कथी लए, मतलब आम आदमी के जीवन में दखल दऽ दै छथिन कखनियो। एडमिन जाति के जो लोग होइ छै ने, हुनका सबके एकटा आदत भऽ जायत, कतौ दूटा आदमी देखलक कि चट से ग्रुप बना देत। मतलब हुनका सबके अहाँ ट्यूशन पढ़ल जइयौ तऽ ट्यूशन वाला ग्रुप बना देत, जिम करऽ जइयौ तऽ जिम वाला ग्रुप बना देत, चाय पीबऽ जइयौ तऽ तेकर ग्रुप। तऽ एहन एहन हमरा लगभग 20-25 टा ग्रुप में लोग सब ऐड कऽ देने यऽ। हम तऽ तंग भऽ गेल छी, मतलब रोज ककरो ने ककरो तऽ बर्थडे आबैत रहै छै, नहियो चललहुँ तऽ लिखऽ पड़ैया हैप्पी बर्थडे फलना, हैप्पी बर्थडे चिलना। और सबटा ग्रुप में एक दूटा कक्का एहन होइ छथिन तऽ भिनसर के गुड मॉर्निंग आ राति में गुड नाइट वाला फॉरवर्ड करते हैं। मगर पूरा व्हाट्सएप गैलरी ओहिसँ भरल रहैया, रोज डिलीट करऽ पड़ैया। आधा घंटा मोबाइल कनि साइड में छोड़ि दै छी तऽ 200 मैसेज आ नोटिफिकेशन आबि जाइ छै। अच्छा एकटा क्वेश्चन, ओतऽ पर कते इंजीनियर सब छी? नहि छथिन यौ, सब ठाम पायल जाइ छथिन। हमहूँ छी इंजीनियर है, लेकिन नौकरी छै हमरा पास, ओमे इंजीनियर वाला नौकरी। तऽ अहाँके पता है दोस्त सब बहुत इंजीनियर रहता कि इंजीनियर वाला के इंजीनियर वाला नौकरी भेटनाइ कते मुश्किल होइ छै। तऽ ओहो से कनिए कम मुश्किल होइया हमरा ओहि 200 मैसेज में से काम वाला दूटा मैसेज खोजना नहि भेटै छै। ई ग्रुप बनबऽ वाला आदत ने हमरा सबके गामो में पहुंच गेल छै। ओतऽ पर आओर विचित्र प्रकार के ग्रुप सब छै। हमर गाँव में एकटा ग्रुप बनेने छै लोक सब, झाड़ा फिरऽ जाइ छथिन ने, ओहो सब ग्रुप बनेने छथिन। हाँ, लिखते छथिन साँझ में कि बड़ जोर से लागत है, चलो हो जल्दी। फेर गजपीपा सब ग्रुप बनेने छै, एकटा नाम छै बाबा का प्रसाद। साँझ के छोड़ पर मैसेज कऽ दै छथिन, आज का प्रसाद पुरनका महादेव मंदिर के पास मिलेगा, चिलम संगे आना। और इहो सब अलबेला ग्रुप छै एकटा हमर गाम में, ओ भैंस चरवाहा सब अपन ग्रुप बनेने छथिन, ओकर नाम छै चरवाहा ग्रुप ऑफ सोलकी। ओहि पर किछु दिन पहिने एकटा छौड़ा लिख देलकै जे पुरनका बाद में बेचनी बकरी चराने आ चुकी है। फेर की छलै, 15 मिनट के अंदर गामक सबटा भैंस पुरनका बाद पहुंच गेलै चरऽ के लेल। एहन काज सब होइत रहै छै गाम में। और बतायब अहाँके जे गाम बहुत आब विकास कऽ रहल छै, बड नीक लागल जे गाम में भी आब फ्लिपकार्ट और अमेजन के डिलीवरी चालू भऽ गेल छै, ओहो में कैशो डिलीवरी। सच में कहै छी, तऽ हमर गामक बहुत छोरा सब होइ छै ने, तऽ ओ ग्रुप पर ओहि पर ऑर्डर कऽ देलक कैश ऑन डिलीवरी, पाइ तऽ रहै नहि छै, तऽ फेर चलि जाइ छै पाइके जुगाड़ करऽ के लेल जुआ खेलऽ, जीते नहि छै, हारि जाइ छै। फेर ओ सब गेल ड्रीम इलेवन पर टीम बनेलक, ओहो पर हारि गेल। ताबे तक डिलीवरी के टाइम आबि जाइ छै, डिलीवरी बॉय बेचारा गाँव में पहुंचल, थाल में पूरा लागल रहै छै, फोन करैत रहल और रिसीवे नहि केलक, आ पूरा गाँव में खोजि रहल यऽ ओकरा। एक दिन हमर घर के सामने एकटा वएह डिलीवरी बॉय पहुंचल, हमरा कहैए कि सर हैरी नाम का कोई आदमी आपके गांव का है, उसका ऑर्डर आया हुआ है। हम कहलिए हैरी, हमर गाँव में एहन नाम ककरा भऽ गेलै हो? पुछलहुँ अगल बगल में हैरी के छै सेहो नहि पता लागल। तब तक ओकर बहुत 1 घंटा टाइम बीत गेलै, फोनो नहि उठबैया ओ। फेर बेचारा 2 घंटा लागि गेलै, तब ओ घुमि कऽ चलि गेल। साँझ में पता लगल कि ओ हैरी क्यों नहि, रामचंद्र यादव के बेटा हरिया छलै। बम्बई से नौकरी छुटलै तऽ नाम अपन रखि लेलकै हरिया से हैरी। तो ओ जे डिलीवरी बॉय छै बेचारा ओ दिन तऽ चलि गेल, लेकिन ओहिके बाद ओ सब ने होशियार भऽ गेलैया। जो हमर गामक नाम देखलक एड्रेस में तऽ पहिले फोन दरभंगे से फोन कऽ दै छै, कहै छै सर ई नहि पूछै छै कि अहाँके सामान लेबाक छै कि नहि। सर जुआ में पैसा जीते? पहिले पूछि लै छै जुआ में जितलहुँ कि नहि, लेकिन ओकर आदत भऽ गेल छै बहुत बेकार। एक दिन हमहूँ बिग बिलियन डे पर ऑर्डर केलहुँ एगो सामान, हमर प्रीपेड रहै, हम तऽ पैसा दऽ देने रही पहिनहिए। हमरो फोन करैए कि सर जुआ में पैसा जीते? गजब बेइज्जती छै। इहो सब बेसी बेइज्जती जे होइ छै लड़का सबके सोशल मीडिया पर, इंस्टाग्राम पर सिंगल लड़का सबके, ओहो में लड़की के सामने। मतलब अपना सबके जते फॉलोअर नहि होइ छै ने, ओहिसँ बेसी हुनका सबके एकटा कोनो भी पोस्ट कऽ देथिन ओहिसँ बेसी लाइक आबि जाइ छै। हमर एकटा दोस्त छै, किछु दिन पहिने ओ महिला छथिन, किछु दिन पहिने ओ पोस्ट केलखिन एगो मॉडल छिपकली के फोटो, बुझलियै? आ ओहि पर आबि गेल 800 लाइक, हमर फॉलोअर यऽ 434। आ ओतबे नहि, 800 लाइक के अलावा ओहि पर 50-60 आदमी कमेंटो केने। कमेंट में अलग अलग चीज, वाओ नाइस क्लिक, छिपकली तो कैसे मरी है, पूछ तो देखो जे शेप में टेढ़ी है पूछ। एतबा ने सबटा कमेंट पर 10-10 टा 15-15 टा रिप्लाइयो आयल यऽ। आ ओहि रिप्लाइयो में 6-6 आदमी लाइक केने यऽ। हम कहलहुँ हमहूँ अपन फॉलोअर बढ़बै छी। हम गाँव में गेलहुँ, गाँव में एकटा पोखरि छै, पोखरि में कमल के फूल खिलल रहै, ओकर फोटो लेलहुँ और ओहिमे सनसेट व्यू के साथ पोस्ट कऽ देलियै इंस्टाग्राम पर। 4 दिन भऽ गेल तो ओकर लाइक भेलै 17 टा। आ एकटा आदमी ओकर कमेंटो केने छलखिन, कमेंट पर लिखल छलै जे कमल के फूल पोखरि में नहि खिलै छै, ई इलेक्शन के टाइम ईवीएम से निकले छै। नीचा में लिख देने छलै हर हर मोदी घर घर मोदी। धन्यवाद, धन्यवाद, अहाँ सब बहुत बहुत।